लड़की सब कतबो मेकअप करतै तऽ क्यूट भऽ सकैए। देखियौ कते क्यूट छै, कते आरामसँ बैसल छै। लड़की सबके तऽ एहने कान हेबाक चाही, लड़का सबके एहन कान। मनी जे पानि बुझाइ छै। स्लाइस तोरा पानि बुझाइ छै। डायबिटीज भऽ जाय। पॉकेट मारी के गुजारा कऽ लेबै, लेकिन जहर नहि खेबै भाई। टिंकू वाली लड़की बम के क्रश छै। की मिथिलावासी, की हाल चाल? मुँह कान देखै छी ओंघायले है, लेकिन हमसब खुश छी। कलका वीडियो सक्सेसफुल भेलै कि रौ? कलका वीडियो के चला देबै। पार्टी भऽ रहल छै। पार्टी देखाइ ने, कथी के छौ? ये नमकीन। निमकी। हम तऽ 10 रुपया के निमकी लऽ कऽ पार्टी कऽ रहल छी। बा मिरचाइ देबही? निकाल मिरचाइ पहिले, अजोध वाला जुआयल मिरचाइ। सबसँ जुआयल तऽ इएह लागै छौ। कौन? ओ ट्रे हटा दैया। ई दुनू मिरचाइ देखाइ ने, मिरचाइ। वाह। जतऽ जते हिला करा जेतै। चाइना में आदमियो नहि एतेटा होइ छै, सब बेसी मिरचाइ छै। लम्बा लम्बा मिर्ची, निमकी मिर्ची के। खरा नहि होइ छै लेकिन। होटल सब जेना। हँ। वाह, हैया देखियौ, हमर सबके पार्टी सक्सेस भेलैया, ताहि खुशीमे। कते मनुख से एकर मुँह सुन्दर छै, कते मनुख के मुँह लागल। लड़की सब कतबो मेकअप करतै तऽ क्यूट भऽ सकैए। देखियौ कते क्यूट छै, कते आरामसँ बैसल छै। लड़की सबके तऽ एहने कान हेबाक चाही, लड़का सबके एहन कान। नहि, लड़की के एहन कान, बाली सब पहिरे ले, पूरा 5 6 टा बाली बाली पहिरते। पहिरै छै लड़की सब। बकुर आरो आरामसँ बैसल छै। दाँत छै कि नहि? हे, दाँत क्या करै छी? दाँत छै कि? दाँत देखै छी। बुझी ने, भोरे ब्रश केला है कोलगेट से? हेलो। ठंडा मंगेबी रे? कोल्ड ड्रिंक मंगा दियो। आओ ना, माजा, पेप्सी, विनोद कोल्ड ड्रिंक, चाचा के घर लग स्प्राइट। एकरो पिएबै। ई माजा पीता है। देखी कते आराम से बैसल घरे छै। पर। यार, ओ बैस रहलो आराम से। आराम से। ठीक। गोदी ठीक। में। ठीक है, आबै छी हम। की क्यूटी? हाँ हाँ। की कूदे के विचार में छी? कुदबी हे? कुदबे जेबै मम्मी लग? पेमेंट लऽ कऽ। कथी के पेमेंट? ओ गाड़ी भाड़ा दे। पेमेंट। घर जाइ छी। नहि, एम्हर से आबै छियै रघुवीर। माछ वाला वीडियो खूब चललो है, की कहा चाहे छियै पर तू? बकरी वाला से बेसी चलतो। हम तऽ कहबै एखन लोकके आओर देखबाक चाही वीडियो। ये ये हे, रुक रुक, एकरा एमएमए वाला, एमएमए अगर बकरी करते तऽ गाम के पार्टी पर ध्यान दियौ। अपना सब 100 रुपया में पार्टी कऽ लै छी। मनी जे पानि बुझाइ छै। स्लाइस तोरा पानि बुझाइ छै? हम देखिए, निकलते छै। अपन पाइ दैते तऽ पानि नहि रहितै, हमर पाइ में पानि बुझा रहै। देख रहल छियै? आ बम बम की कहलियै रो? खाली पाइ खर्चा होइ से मतलब छै। आ टिंकू सुपारी बच्चा में सब खेने हेतै कहियो ने। गिलास में दऽ दै छै काका सबके। मतलब ई बाँटल छै चारि आदमी के चारिटा टिंकू। देखियौ, बच्चा में खेने आब कहियो ने कहियो। गौरव फाटल छौ। नामी गामी ई छै टिंकू सुपारी। ई हीरोइन छौ हे रो, बच्चे से बदललौ ने एखन तक। बड़ सुंदर रहै। पार्ले जी वाला बच्चा सब। लड़की सुंदर लागै छै। लड़की सुंदर लागे छै। हम सब कहियो काल के टिंकू खा लै छी यार। पहिले ठंडा पी ने तऽ पहिले टिंकू खा लेली। ओ मुकुंद के हिस्सा। तऽ एकटा खा ले, मुकुंद के हिस्सा। बनै छै। हे, हे, अपना सब एहिमे दारू तऽ पीबे ने। चीयर्स, चीयर्स, चीयर्स। पोलोथीन आ पीबो तऽ मनीष, पानि छै कि नहि? ठीक है। कहै छै पानि छै रो तऽ। पैक हार्ड बना देली मनीष। हमरा बेसी स्वाद लागत, अपन पाइ के बेसी स्वाद लागत। ई कथी के पार्टी छौ? काल्हि जे वीडियो हिट भेल माछ वाला, ताहि दुआरे ई वीडियो बनल है। ई नहि बुझियौ, शहर के लोग सब डिप्रेशन में चलि जाइ छै, ओ फांसी लटकि जाइ छै, आ हम सब केहनो बेरोजगार छी, रोड पर बौआ छी, लेकिन डिप्रेशन नहि भऽ सकैया। मतलब इएह देखै छियै, परसुओ सँ एकटा कोन दन एक्टर छलैया, स्पीड सिला वाला, से फांसी लटकि गेलै। कोइ मरि जाइ छै, कोइ लटकि जाइ छै, आ गामके लोक दैनसँ माय बाप जुतिया रहल है, लतिया रहल है, कोनो फरक नहि पड़ै छै की करैके छै, नहि करै। लगबैके तऽ गुटका बेचू गर्दन में लगा के, सीधी सी बात छै। लेकिन फांसी में नहि जायब। तू कहिया सुसाइड कर दिए? यो डिप्रेशन में जा रहल छै। नहीं नहीं, ओहिमे कहै छै ने, हाँ, सर जी, सर जी, डिप्रेशन में अभी हम बात नहीं करेंगे। ओ धाकर न्यूज वाला में। डिप्रेशन में आबि जेतै, खैनी के पैकेट गर्दन में लटकाउ आ गुटका के आ बेचू ट्रेन में जाके। जिंदगी जीवा के। मनीष, अहाँ डिप्रेशन में तऽ केना मरबै? नहीं नहीं, एबे नहीं करबै। गाँव के आदमी डिप्रेशन में डिप्रेशन एबे आबिते नहीं नहि करबै। छै। गाँव के लोग दोसर के दऽ देलक डिप्रेशन में। अनकर पाइ के बोझ खेलक डिप्रेशन में दोसर आदमी के। सब डिप्रेशन में जा रहल छी। बड़का बड़का हीरो सब सुसाइड, हमरा सबके 100 रुपया डेली दऽ देतै, कहियो सुसाइड नहि करबै। करोड़ करोड़ रहै छै तैयो मरि जाइ छी। अपना सबके रसगुल्ला दऽ दिअ भोज में आ मांस खा कऽ टाइट छी, कोनो डिप्रेशन बिसरि जाइ छै। बाइक के खर्चा दऽ देतै, रांची दिल्ली सब पहुंचा देबै। मोटरसाइकिल। हंसते हंसते जा। पॉकेट मारी के गुजारा कऽ लेबै लेकिन जहर नहि खेबै भाई। पॉकेट मारि लेबै लोक। तलवार जबरदस्ती मारू। जिंदगी कम में आदमी में कते मुश्किल से जन्म होइ छै। सबके मरे देखबै के सब मरिया जबरदस्ती। कुत्ता सब जन्म होइ छै, कोई आयल कि कुत्ता सोचै कि हमरा किया मारि देलक, क्या क्या करते कान हेतै दुनिया भरि के। यहाँ के देखियौ ई पहिले देखाबी ने बुढ़वा टिंकू सुपारी बहुत चलता पुर्जा चीज छै। अहाँ सब कहबै गुटखा के प्रमोट करै छी, गुटखा नहि छै ई, स्वीट सुपारी। बच्चे सब हमर ई भैयारी ई लड़की के हीरोइन के देख कऽ अखन तक कोई टिंकू नहि छोड़ि पेला है। बच्चे से एकरा सुंदर लागै छै। ओकरा की कहै छै? तोरा क्रश छौ? बहुत क्यूट। क्रश छौ, क्रश छौ ने? तोरा टिंकू वाली लड़की बम के क्रश छै। बच्चा मामा से 20 टा खरीदा खरीदा लिया के आ गर्दन हमारा पहले तो गुटखा के पर लटके ने आ पही घूमै चारू कात फाड़ फाड़। पहिले तो टिंकू खाइए तऽ होया कि जे बड़का आदमी छै आ पर्स में पेपर यौ मनीष, एक बेर हम पुरान में तऽ छलहुँ हेँ, एकटा लड़की पसंद भऽ गेल, एकरा 2 रुपया देलियै फोफी ले, बुझलियै? तऽ ई की करे जाय एते दे फोफी ले, तऽ हम कहियै रे 2 रुपया में एते फोफी? तऽ हँ ओ दऽ दै छै, ई लेने जा लेने जा, करीब एते फोफी ढेरिया देलकै। पता लागल जो सुतल छी, 2 रुपया राखिया, फेर लऽ कऽ 2 रुपया फेर फेर वएह 2 रुपया। बचपना रहे अपन यह टिंकू सुपारी, मुंह में टिंकू सुपारी आ कदमों में पूरा दुनिया। खेलावाली लड़की खाली सपना में याद आबै छै। करने का तमाशा। टिंकू शिखर एहिमे असर कम करा तऽ 1 रुपया में भेटत शिखर सस्ता। नहि नहि, आ शिखर खायब तऽ जे नहियो खाया ओहो थूक फेक देत। आ मैच में जे टॉस करै छै तऽ हिंदी इंग्लिश एही से होइ छै, आ ना ओरेलक हिंदी इंग्लिश आ बेमानी कंठा सेहो होइ छै। घास पर झटकि जाइ छै। या रसगुल्ला खा के अहाँ प्रेरणा छी पूरा मिथिला लए, रसगुल्ला खाय पूरा मिथिला के प्रेरणा छै रसगुल्ला खाय में भाई। जहिया से ई कहला ओहिया से कम कह देलियै, डायबिटीज भऽ जाय, कम कह देलियै। कहिया डायबिटीज भऽ जाय अखने से? अरे ओहि दिन से हम डिप्रेशन में चलि गेलहुँ हेँ। डिप्रेशन, डिप्रेशन, डिप्रेशन कम। मैथिल गौरव। अहाँ सबके गौरव। एक आध तैयो सब चिन्हते छै करीब करीब। ई अपन दै छै गमछा पहिर कऽ खैनी जेना टिंकू निकालै छौ रे गुरुजी। इएह सब दै छै वीडियो तऽ लोक सब खूब देखत, एखन केओ रहितौ। बढ़िया बनेलहुँ हेँ। अब भोर के टाइम अनेरो के लोग के बनन करे। भोर के टाइम रहितै तऽ कते गाछी दी जाय कनि खैनी चुनबऽ दियै। आ बाहर में सिगरेट बिना पैखाना नहि होइ छै रे टिंकू। तोरा टिंकू बिना नहि होइ छौ? टिंकू खाइ तहन ने पैखाना होइ छौ। हम बाहर जाइते नहि छी भाइ, लाज है। पहिले बौआ अहाँके नाम की है से कहियौ। भाईजी, हमर नाम धीरज मिश्रा भऽ गेल। आ कतऽसँ एलियै यहाँ? हम बंगाल सिलीगुड़ी से आयल छी। सिलीगुड़ीसँ अहाँ रही। हमर वीडियो अहाँके केहन लगै? बहुत नीक भाईजी। तऽ अहाँ हमरा कहलहुँ, अहाँ हमरा की मानै छियै एकटा हमरा जैसा? अहाँके हम अपन जिम गुरु मानि रहल छी। एकदम अहाँ एते दूरसँ एलहुँ हेँ जी। ई बहुत खुशी के गप है। और अहाँ हमर सब वीडियो देखै छी जी। तऽ संभवतः 1-2 टा वीडियो के बाद एकटा वीडियो में अहूँ रहब। जी ई भाई। वीडियो ई क्लिप अहाँके हम जरूर ऐड करब। धन्यवाद, धन्यवाद भाई। एते दूरसँ अहाँ एलहुँ हेँ जी। और अहाँ एहन एहन आदमी हमरा मोटिवेट करै छै जे हम और बेसी काज करी। धन्यवाद भाई। ई एकटा पूजा झा सिंगर के छथिन, पूजा उमाकर झा, पुष्पा उमाकर झा, ओ गिफ्ट लऽ कऽ आयल रहथि हमरा लए। हमरा कोइ किछु दैया तऽ हम कहै छी जे पूरा जनताके देखा देल जाउ। ई सब तऽ उखाड़ि देबै। दिलसँ विशेष लिखल छै एहिपर और हमर नाम ताम नहि अइ, लेकिन देखै छियै जे की लऽ कऽ एलै छै। एना हम फेर बताबी जे हमरा गिफ्ट तिफ्टके आवश्यकता नहि अइ, लेकिन तैयो अगर अहाँ सब लऽ कऽ अबै छी। बताउ। अरे वाह, अरे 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 अरे, ट्रक वाला हारमोनियम बजबै। राधा कृष्ण देखियौ कते खूबसूरत छै। धन्यवाद एते सुन्दर गिफ्ट लेल। हम एकरा अपन रूम में लगेबै। देखियौ जनता के प्यार छै।